आइ दुर्गा पूजा के प्रथम दिन अइ, कलश स्थापना के दिन अइ आ हम अखन उपस्थित छी मिथिला के हृदय स्थली जयनगर में। आ ई जे मंदिर अहाँ के सामने में एकरा बिहार के सबसे ऊंच मंदिर के गौरव प्राप्ति। तऽ आउ आइ दर्शन सेहो कराबऽ जा रहल छी पहिल दिन। आ एहिठाम के जे कमिटी अइ उनको से जे से पूछब कि एहि बेर की केना कार्यक्रम अइ, एहि बेर की केना व्यवस्था कयल गेल अइ। तऽ वीडियो के संग बनल रहू, आगा माँ जगदम्बा भगवती के दर्शन सेहो करवाबऽ जा रहल छी। या देवी सर्वभूतेषु शक्ति रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। अपने के नाम की भेले? पवन कुमार सिंह। अपने के भेले मंदिर के की कोन पद पर? सदस्य छी। सदस्य छी। की केना एहि बेर कार्यक्रम एहिठाम के? कार्यक्रम में जे मंदिर में पूजा होइ छै पूरे अर्चना भइए रहल छै। आ झिझिया के 3-4 रोज के कार्यक्रम छै, सप्तमी से लऽ के 10वीं तक के। एहिमे कतऽ कतऽ के झिझिया एहि बेर आबि रहल है? एगो जनकपुर से आ रहल छै, दूगो लोकल छै। एहिमे